चलू। ठीक छै, चलू ने तऽ। कते दूर जेबै आब? हैया आबि गेली, घरे पर पहुँचे। घरे पर? हूँ। हमरा तऽ दूर बुझाइया बहुत। नहि नहि, आबि गेलियै। ठीक छै, तऽ एतऽ गेलहुँ। अपना आरके जोड़ी देखते तऽ आदमी आर कहते, हँ आज देखिए जोड़ी कते गजब छै ने। बहुत नीक कहते, बहुत अच्छा छै अपना दुनू के। हम इतना सोचते रहिए जे कहिया हमरा हमरा जोड़ी के मिलता, जे दुनू आदमी मिल के हम शादी करब, खुशी हँ रहब। हमहूँ श्यामा मंदिर में गेल रहू, बुझलियै? हँ। भगवान कहिए, हे भगवान, हमरो हमरा जाके कनिया हमरा मिल जाए, हम ओकरा रानी बना के रखबै, दिल से चाहबै हम हमर रानी मिल जाए। तऽ देखियौ, श्यामा माइ मंदिर में बियाह कैली ह। हँ हँ। लेकिन छोड़ब नहि हमरा, हम बहुत खुश रहब अहाँ। ए, हम केना छोड़? अहाँ से इएह ले छोड़ैए ले प्यार केने छियै। लेकिन एगो बात कहै छी, हमरा प्यार दुखायल पहिले। चलू। बैठू। बैठू। बैठू, ताहिके बाद बात करब की। बोलू। हमरा तऽ इतना के डर लगैया जे कहीं हमरा माँ आरके नहि अथी भऽ जाए, पता चलि जाए, चाहे हमरा भौजाइ आरके। हमर भौजाइ बहुत खराब छै, लेकिन ए, हम छियै ने, तऽ कथीके डर यऽ? माँ फट करी ठुनकाबते रहै छै कान, बुझलियै? कते कि एनाहिते रहबै सब दिन, तू एनाहिते रहबै, कहियो तोरा बियाह नहि हेतौ। जे हेतै ने, हमरे छियै ने, जे हेतै जे बुझल जेतै। अच्छा ठीक छै, तब तऽ अहाँ छी तऽ राजी, तऽ हमरा खुशे के छी की बनल बाजी रहतै देखिए- दुनू आदमी के ना। हमहूँ खूब अहाँसँ प्यार करै छी, दिलसँ चाहै छी कि हमरा हमरा एहन बढ़िआँ कनिआँ मिललै, हमर माय बाप खुश भए जाय। हम तऽ उतना सोचै छी, हम तऽ दिले से अहाँके चाहे लगलू आब। बहुत नीक से प्यार भेल दुनू आदमी के ना। हँ, भगवान जोड़ी लगा के ऊपर वाला भेजलकै हाँ, ने। बड़ खुशी के बात भेल। लेकिन चलो, हमर भौजाई पता चले तऽ कथी करतै? देखते ना आँखि पसारि के जे बियाह भेल। हँ, दुनू गोरा आसमो जा खैबे पीबे रहबे संगे मे। की की करब? हँ, चलू आब। ठीक छै, चलो। चलू। ए राजा जी, लहरिया लूटए राजा लहरिया, लूटए राजा, मुँह पे चदरिया उड़ के अनिया, लूटए राजा, लूटए राजा लहरिया, लूटए राजा, मुँह पे चदरिया ओढ़ के लहरिया, लूटए राजा। की चलो, अच्छा ठीक है। हाँ। बाप रे, ई हमर बहिन छै, चुनरिया बहिन, नहि तऽ माय देतो है ले। देखी ना, भोरे से अगना घर बहारते बहारते तऽ हम थाकि गेल छी। आ आ एगो जे हमर ननद है, पता नहि अगलगनी लेखन कहाँ कहाँ घूमैत रहै, जो कोई पता चले है? कोनो काम काज करे के तऽ नामे नहि ले हमर सास जे है जे कथी बड़बड़ाइत रहै छै हे हटो घड़ी? एक तऽ 12 बजे सुतल छै तऽ अंगना बारै छै, बटो बड़ करैत रहै। कहलै तऽ पूजा पाठ करै छै तऽ शान्ति रह। हटो घड़ी हमरा गोसाईं पे घड़ी काहे कटकट नहि। आइया माय, तऽ अहाँके बेटी ने कहत, खाली हमही टा करम काम पूरा? माय करब। एक तऽ 12 बजे सुतल है, हम आर नहि रहियै पुतहु, हम आर सास माय पर नहि बैठियै। अहाँ ओनाहिते सास सास के माय उठे पर से रहियै। पहिले अंगना घर बाहर के आगू में चाय दैत रहे हम। हम गोसाईं चाची कहते सास के बड़ा दासा करै छली, तेनाहिते अहाँ हमरा करे ला चाहै छी ना? लबर लबर लबर। चल नहीं हटो पर घड़ी से बेटी जेना के बात के मन बोलै। जब कुछो होय तऽ हमरा नहि कहम बाद में। भरि दिन जे घुमैता रहैया एहि बकरी पटरू जे है, ई चरे ला भए छै वन में, तऽ चरबा नहि करे एगो फौजी जाति उठल ह। आँखि पकड़ उठल सीधा है हमरा कहाँ दनी। जे जमल छ तो तो सब अहाँके जमल। बेटी जहाँ जाइत रहै तहाँ तेनाहिते हमरे लेखन दास, अहाँ हमरा तनका दासा करै छियै। तनका दासा करै छियै? हमर बेटी के हथो कर याद पड़ैत रहै हौ आइ हमरा देखे नहि कले चाहै याद छियै। पड़त अहाँके? हमरा देख के याद पड़ैया, समझलियै? हमरा तो हटो गाड़ी हमर बेटी चुनमुनिया के कहाँ जाइ है, कहाँ जाइ छै? तोरे बहिन से उठा जाइ मुर्गी वाला जोड़े आय। हमर बहिन उठल गेल तऽ अहाँके बुझाइया? अहाँके बेटी जे रात रात कर रहैया बिलल, तब पता चलत तब ने हमरा। कभी कनिया है की भेलै, तब ने हम अहाँके कहम जे कट पकड़ के दिलौ। तोहर बहिन नाच ना है, हमर बेटी देख। जाउ ने, तोहर बेटी। हटो घानी बड़ बाबा बाबा करैत रहतै। छौरी गेलै कहाँ चुनमुनिया से नहीं पता। उठ जाइ है, चाय बिस्कुट खा ले है, गिर जाय ला चल जाइ है। आ ई मौगी हटो घड़ी हमरा बोलैत रहल। हमरा जाइ छी हे, खाना लाबऽ ना हे, गोसाई निक लेली। ले के अबै छी, बैठबै ले तब कऽ ने। आबै। की जाने गेलियै असगर कहला तऽ छियै कि हमर घरवाला दूटा भाय छै आ खटल हम असगर छियै, असगरे सब किछु करैत रही। मन होइए जे 6 महीना नहिरा जाके बैसती, सेहो बुढ़बा नहि जाय दै छै। घरमे के करतै? हमही एकटा छियै। हक हिस्सा लेबे ला तऽ ओ बनो लेतै सरदुआ बोहक पोता। आँय, भने बियाह नहि भेल छै, लेकिन हक हिस्सा तऽ लेबे करतै। मुखिया बनेले है घरके ओकरा आ कऽ धऽ के हम दियै खाय ला। कनिया, ए कनिया। हाँ। अरे, ओ कछुआ कहाँ गेल हमर बेटा? कछुआ हिनकर बेटा छी बाबू, हमर बेटा नहीं छी। बुझियौ जाचरा में नुकैने रहबै। आइ तऽ हम कहै छी दोसरा के बेटा है, हमरे ना बेटा भेलै रे। काल्हि खिना 40,000 में जे भैंसी बेचलियै हाँ। तऽ सबटा पैसा कहलियै ओकरे रखे ला जोगता के। बाप रे ओ बाप, पैसा हमरा अखनी चाही, कियाकि जमीन वाला के दिए के है। उ नहीं अहाँके पुलवा कात में जे 1 कट्ठा जमीन है, हाँ। वएह ने खरीद लेलियै हन, तऽ ओकरे पाइ दिए के है बियाना। बाबू 2 बेर 3 बेर 5,000 6,000 देलखिन रखल ओकरा। हाँ। कछुआ बौआ के तऽ जुआ खेल गेलै, तऽ अखन 40,000 रुपया कोन भरोसा पर ओकरा देलखिन रखल? काल साँझे में जे ऑर्केस्ट्रा देखऽ गेलनि हाँ। से अखन तक नहीं आयल छै। आइ तऽ हमरा बेटा के बारे में अहाँ एना किया बाजै छियै, केना बाजै छी? हाँ बेटा छै ना, केहनो कुकर्म कऽ के अतै तऽ हिनका लेल तऽ घिउए के लड्डू छै टेढ़ो वाला। हमरा बेटा के देख कऽ झाँक पड़ि जाइ है। हमरा झाँक किया पड़ो? हाय? हाँ? हमरा किया पड़ो? रे यार, आइ ओहि मकई में धरायल तऽ आइ खरौनी में धरायल, उम्हर धरायल, दोसर बाप रहे चूर भर पानी में डूब के मर जीती। रे ई बात किया बाजि रहल छियै? हमही जानै छियै कि जे यहाँ जानै छियै का? हैं? अब तेसरा लोक ना पंचायती भेलै तऽ गांव के लोग जानलै, कोनो नहीं जानलै। तऽ बाहरी हमही जानलियै, हिनही जानल। बाहरी लोक नहीं ना जानै है, ताहि दुआरे बाहर भीतर कोनो ई सब बात नहीं बाजल करू। रे दाइ रे दाइ, 20,000 रुपया कतौ देने रहती सूद ब्याज पर तऽ 500 के महीना आबै तऽ तरकारी घर में किना के अबै। आ 20,000 रुपया डर जुर्माना भेलै तऽ मुखिया बाज में हगवा लेलकै। आँय तैयो आँख नहीं खुलै छै, हमरा पर भरोसा नहीं छिन बाबू। पुतोह छियनि हमरा देथिन रखला तऽ हम कोनो उड़ारि जेबै पाइ लऽ के कि पुतोह छियनि हम हिनका घर के मलकिनी ये हमही बनबै? तऽ हम की करू, की करू? आँय आब जान के जपाल बेटा भऽ गेल तऽ हमरा की करियै? कंठ चापि कऽ मारि दियै? 3 गो हॉस्टल में पठेलखिन तऽ हॉस्टल के छरदेवाली फान फान के खिड़की तोड़ तोड़ के एतऽ भाग भाग होलनि। आँय अपना से कोनो कसर तऽ नहीं छोड़ने छथिन। खैर छोड़ू, खैर छोड़ू, हमर बेटा है ओकरा पर हमरा पूरा भरोसा है। ओ बाप के संपत्ति कखनो नहीं बुरा सकै है, कियाकि काल्हि खिना तऽ संपत्ति के मालिक वएह रहतै ना, वएह ना हाँ, रहतै। वएह रहतै। बड़का बेटा तऽ मरि गेलै, ओकर धन धन एने छै। बड़का जे मनी ऑर्डर पठाबै छै लुधियाना से तऽ उ सारा धरा रखियत। हमरा अपना बेटा पर पूरा भरोसा है का, बुझलियै कि नहि बुझलियै? हाँ, ओहि बौना बेटा पर पूरा भरोसा राखत। आ हमर सोचका सएह छै, लुधियाना से पठबै छी तऽ उ कुछो। बाबू जा जा ओ जा। बाबू अरे बा, ई हमर बाबू छै, हमर भौजी छै, गोर लागे। कनिया हाँ ए लगन शुरू भऽ गेलै जे बिलौठी मंगा रहलै हन। लगन की शुरू होतै, लगन की शुरू होतै? पहाड़ खस पड़लै यार, भेलै जुलुम, जुलुम तऽ भेबे कलै। रे की कहै के मतलब है अहाँ के? बेटा हिनका टीना के जे छनि, टीना के से वह बियाह कऽ के लऽ लिखे का बेटी ई जरूर करो। पहला क्लास में पढ़े वाला बच्चा के उठा के सरदुआ फुसला के तू लऽ अइली। अरे हम यहाँ को कनिया। करम बचल छलौ आ। आय अब गौर केलियै बात के? रे ठरवा, आँय ककरा से तू बियाह कऽ के चलि एलही ई रे? हमर कन्या छै, हम बियाह कर गेलियै। हमरा बुझाइया चॉकलेट खिया के ककरो नाती के नतनी के उठा के लऽ अलैया। बियाह कऽ के जे हमरा से पुछलही तू? तू बियाह केलो तऽ हमरा पूछने रह। देखियौ देखियौ देखियौ, ये ठरवा देखियौ। लाठी मुंह में फंसा देबौ, फंसा देबौ लाठी मुंह में। आय हम तो से पूछतियौ तऽ नहि आँय? तऽ हम तोरा से किया पूछबा? बुझा के, बुझा के रे, पहिले हम तोर ये बाबूजी के छलियौ। छै ई? हाय बियाह कऽ के एलियै हँ, के छियै कनिया? के माँ के देखियौ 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 बजै छै हम्म? बाबू। टुन टुन बाजि रहलै ई हन। पहला क्लास के बच्चा नहीं छै, ई तऽ हमर नानी छै हो बाबू। नानी कतऽ से उठा के लेली? दादियो छियै। ए हम बियाह ऑर्केस्ट्रा देखल गेलियै तऽ पसंद आबि गेलै, बियाह कर लेलियै। ऑर्केस्ट्रा अपने देखले गाँव के छी? हाँ अरे दाई रे दाई, गाँवे के है? हाँ फेर गाँवे के छै। पंचायती होतै। बाप रे बाप, फेर पंचायती होतै बाबू। फसरी लगावे हमरा तू। आय तू बियाह नहि कर दे तऽ की करियै हम? देखियौ बियाह नहि कर देबै तऽ दोसरा से कऽ के चलि एतै। कोनो थूको धरे वाला भेटतियौ तऽ ने थूक हका धरवा दितियौ। हाँ एहिना जे बियाह कऽ के लऽ एलियै, एते कुकर्म केने छली से कम छलौ? हाँ आ गे तोरा तो के छी? हाँ तो के छै जे चलि एली मुँह उठा आय के? की नाम है बाप के? हाय तऽ प्यार करै छलियै तऽ की भऽ गेलै बियाह कऽ लेलियै तऽ? देखलियै बचपने से प्यार करैत प्यार रहियै कर हमरा। खाइ दुनू। आय आब समझ में आयल कि 6,000 7,000 जे धरल रहल छलखिन से कतऽ जाइ छलैया। सब आब इतने देत रहे साड़ी आर कीन के तोरा। अच्छा उ सब बात छोड़, 40,000 रुपया तोरा देलियौ भैंसी बेच के, से पाइ की केलही? जा आँय? खर्चा भए गेलै। कहाँ शादी आर कर के लिए से ओ कोर्ट देखलियै, मैरिज कऽ के रे, हाँ। देखलियै। हाँ। कोर्ट मैरिज। आय कत्ता छियै देखो तऽ। अइया देखी, अइया देखी। ई की कहलक हमरा घर के इज्जत के बर्बाद केलक। आ, के छी अहाँ? के छी? हमर नाना छै। आ देखौ की के बेटा, बेटा हम की देव रहौ से बताउ। जा, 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 जा। ए गिरबानम हाथ का बाजू। बहिन के बियाह दऽ दे आइ लेल हन तोहर बेटा। आय त बहिन के बियाह कऽ के लय त तोरा आ बहिन के जे लड़का भुतिया, हौ। तोरा आय, हम कहीं तोरा इज्जत बहिन के के लड़का खियाल ये जा दे बोलियो ने हमर कन्या छी। ए बहन पोता ये वो फंटे सब चीर देबो हमरा। ए दादे बुढ़िया हटा तू नहीं बोलवा दादे। बाबू हमर कदर। नहीं बोलब ना त चीर के सजे हम आओ के चीर के छुपेल दे देबा। बाबू आँय? हमरा बुझाइया कि उ छौरी बौनी छी। हैं? हाँ, आ उ ओकर भौजाइ छै आ महतारी भाइ छै तऽ हिनको बेटा के तऽ बियाह बना के नहिते नहिए होइ छलै ने जुआ ओहूमे खिते जुआबा जुआबा छलै ने। हाँ। हुनका थोन मिला जुला के ओकरा से बात करत जे कहै छै थाना तक ई बात नहीं जाए नहि तऽ सही दिक्कत बात भऽ कहै जेतै। छियै। कहतू नहि तऽ ना। अपनो सब पेरा जेबै बीच में जेबै कहतू तऽ ना कि अहूँ अपना बेटी के कतौ बियाह हे कर देबै। हे हे सोना बोला नहीं छियो कोर्ट कचहरी देखा देबो आई जे- भगवान जाय के बोलिए दिना ना, देबो मारू ना, लेकिन छोड़े नहीं छियो अद्दी गुद्दी नहीं छियो हम हाय कोनो। हाय मारब नहि हाय हाय देखियौ देखियौ आइए हाय हाय अहाँ तऽ कहै छलै देखी तऽ देखतै बुढ़बा के लाठी जा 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 ए, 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 हमरा बाबू किया मार लाठी देखबै छै लाठी फराठी ओ तू जाओ। लड़ाई झगड़ा कथी ला करै छी? लड़ाई झगड़ा कथी ला करै छी? मार हमरा। सहमति से हमरा बाबू से अहूँ मिल जाओ। ए समझी हे। हे आइए अहाँके ये अहाँ तऽ बचन कहै है। छलियै या हमर बेटी आँखि से नहि देखबै तऽ नहि आँय। पकड़बै रोज रोज तऽ गुल खिलेबे करतै ई जे है ई भुटिया के दूर तोरा ए बियाह ए नहि ए करी। हट करिया दादे हमरा कने एना नहीं करियो। तऽ बियाह करै छलै जे ठुनका ठुनके मारै छलै बोलू कि हमरा भाई से बियाह कर। हमर भाई बौनी के पूछतै जे हीरोनी सुपर स्टार ओकरा ला तैयो मोर हमरा पीछे घूमै जे छलै। बतिया जेबे कि नहीं ओ। नहीं बोल। देखो हम चाहे छी कि घर के इज्जत घरे में रह जाए। आँय? एहि टोल अहाँके- के इज्जत ओहि टोल में। हाँ अहाँके बेटी बौनी है आ हमरो बेटा बौना है का। आँय? अब काल्हि जाकर जे जग में नाव हंसा देत आ पगड़ी भाई बाप के गिरा देत ताहि दुआरे दुनू के बियाह करा दियौ बुझलियै? अहाँके इज्जत बच जायत हमरो जाय इज्जत दियौ बच अब जायत। एते कइलकै तऽ गाँव नगर में तऽ ढिंढोरा पिटाइए गेलै। बे देखियौ देखी घर के तो सब राजी है लेकिन बुढ़वा जब विदेश से फोन करते तो ओकरा की दे बनकी जे तोरा पर तेरे भरोसा कर तोरा साथ हम अपन पुतोह से लड़ली तू ना हम इज्जत के ठाने रखले आ राम हम केना क देबै सबके मटकोर में गीत गावे ला से नहीं जान देखियौ केना हे क खाना भी बात के जते गिजबै तते उ जे खराब भऽ जाइ है। जो चुपचाप घर कतौ तऽ बियाह करबे करती ना हुनका मुँह में धकेल देबो। देखै छी जीजाजी हाँ पैसा दिए ना। रे भगला घर बसले ना जीजाजी जीजाजी करे लगले मारे सोचिया अलवटा तोरा किस्मत में लिखले रही। दिए ना खा छोड़ो खा छोड़ो बात खत्म करू आगा की करे के समझिनी जा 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 आ की भेलो रे की ओ हमर मुसरी पकड़ लेलको। हाय दाइ बे दाइ हाय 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 देखियो हाय हाय छोड़ो माथा भऽ गेली अहाँके। आँय जीजाजी जीजाजी दे पाइ लेबै तऽ पाइ लेबै तऽ पाइ ओना ने केना बोलै मांगबै। छियै? आँय ई सीधा मुसरियो पकड़ लेलको। बजियौ बजियौ जो बात नहीं बजे वाला सेहो बात बाजि रहलै तू हँ। सब छोड़ू आँय। सुन ले कहू कहू कहली हाँ अहूँ ठीके कहै छी हमरो कते बेटी के अयलै घटा के चित्ते चलि गेलै। उएह बात तऽ हमरो भऽ रहलै हँ। सुनू ना जाय बेजा जे होतै से नरमा पट्टी कहिए लेबै लेकिन हमर बेटी के एके गो आदत खराब है। कथी कथी आदत खराब है? दिन में घैले घैले पानी पिया तऽ रात के गेंडा पर मुँह देत। ई बात अहाँ तैयार छी तऽ बोलू हम अपन बेटी। कोनो बात नहीं कोनो बात नहीं भिनसरे जे है ओहि खेलना के निकालि के पसरवा देबै रौदा में। ठीक है ठीक अब ठीक तोरो है? ठंडा सुखावे के ड्यूटी खत्म। ठीक अहाँके पगड़ी गिरेलक पगड़ी बड़का कऽ देलक। चलू पगड़ी हम तऽ नहि गिरा कहै छी एहि फुटिया नमस्कार समधिनी। देखेला। नमस्कार समझे नमस्कार नमस्कार। नमस्कार। हाँ पैसा दिए ना। हे चलू ना हेलो अहाँके समय पैसा पैसा कथी पैसा अरे पैसा मर्दाबा के है का? आइ बनठी आब रह अपन घरे घरे में बेटा से पाइ मांगि रहल है। पर जो ना तो। झड़ी बंठी के कहै छै जे पुतोह के भाई छनि। ए के अहाँके ओ भाई भेल? हाँ हमर भाई छलै। भाग छोड़ हमर सार रे। ओ कहली बाबू तें दुआरे जीजा से पाइ बाबू मांगै। माँ जिंदा रहितथिन तऽ ने विध करितथिन हम असगर की करियै तऽ सुबह सुबह कह के घर में लऽ चलथुन ने। जा जाउ शुभ घड़ी में देर नहीं करियौ। चलत नहीं नु लऽ जा कऽ आ गोसाई के गोर लगवा दियौ। हाँ जा चलू जाओ जाओ जा चलू भगवान के गोसाई के गोर लागि ली है। बुझियौ संस्कार बाबू अब एहि स्थिति में गार्जियन की करतै? आँय आ बेटा जे कतौ से नाक कटा कऽ चलि एलै घिनौना हरकत कऽ कऽ चलि ओकरा हम की करतियै? काटि दितियै मारि दितियै? काट मार करे से मामला नहीं सुलझै है। ताहि दुआरे दोनों पक्ष के गार्जियन के आपस में बैठ के कोनो विचार करबाक चाही तखने मामला साफ होई।